कृपानंद झा आजाद के तरफसँ बेनीपट्टीके मतदाता मालिकके नमस्कार, आदाब, प्रणाम। अहाँ सबसँ एकटा अपील करऽके लेल हम अहाँ सबके सामने उपस्थित भेलहुँ हेँ जे खास कऽ 32 बेनीपट्टी विधानसभा क्षेत्रमे 2005, 2010, 2015मे हम उम्मीदवार भारतीय कम्युनिस्ट पार्टीके तरफसँ भेल रही आओर अहाँ सबके आशीर्वादसँ 2005मे लगभग हम जेलसँ लड़ल रही चुनाव, तऽ लगभग 22,000 वोट अहाँ सब देने रही। 2010-15मे सेहो 10-12 हजार वोट देलहुँ। आइ महागठबंधनके भारतीय कम्युनिस्ट पार्टी हिस्सा छै आओर जकर उम्मीदवार रूपन जी, जिनका नलनी रंजन झा नाम छनि, हुनकर छाप छनि हाथ छाप आओर ओ एहिठाम जरेलके छथि। हम लगातार हम 2005, 10, 15मे कहैत रही जे बेनीपट्टीके बेटा या बेटी एहिठामसँ उम्मीदवार हेतै तऽ एहिठामके दर्द, अपन मातृभूमिके दर्द, एहिठामके समस्यासँ दिन राति रूबरू हेतै तऽ बेसी समस्याके निदान हेतै। लेकिन दुर्भाग्यसँ 2010मे, 15मे बाहरी जितला आओर बीचमे एक बेर हारला, बाहरिए जितली। तऽ ओहि समयमे जे वर्तमान विधायक छथि, एम एल सी आओर मिनिस्टर भऽ कऽ रहला कैबिनेटके, लेकिन 15 सालके अन्तर्गत क्षेत्रके कोनो विकास नहि भेल। आइयो अपना जिलामे लोहट, रैयाम, सकरी चीनी मिल बन्द अइ, पंडौल सीता सूता मिल बन्द अइ, कोल्ड स्टोरेज बन्द अइ आओर बाढ़ि सूखासँ हमसभ त्राहि त्राहि कहि रहल छी। विकासके नाम परमे लगभग हमसभ हाशिएपर छी। आइयो बेनीपट्टीके रेलसँ सम्पर्क नहि जुड़ल छै। एहि तमाम चीजके लेल भोगेन जी, स्वर्गीय भोगेन जी, तेजनारायण जीके प्रयास एहिठाम के वी एस कॉलेज उच्चैठमे खुलल, पलटू लोरिक हाई इसकुल तिसियाहीमे खुलल आओर बहुत चीज भेलै। लेकिन एखन हमरा कम्युनिस्ट पार्टीके एहि लेल चर्चा केलहुँ कि बहुत लोक पिछड़ा अति पिछड़ाके नामपर, पचफोरनाके नामपर, नीतीशके नाम वोट दियाबऽ चाहै छै। लेकिन एहिठाम देवरामे जे नया नगर कुलकुल नगर छै, कम्युनिस्ट पार्टीके बसायल छै। राधा नगर एहिठाम छै, केसलीमे कम्युनिस्ट पार्टीके बसायल छै। एहिठाम सूरज नगर छै, चतरामे कम्युनिस्ट पार्टीके बसायल छै। 200 गाँव बसायल छै, जाहिमे जकरा पचफोरना लोक कहै छै, जकरा अति पिछड़ा लोक कहै छै, हरिजन कहै छै, दलित कहै छै, जे जातिमे पिछड़ल, धनमे पिछड़ल, शिक्षामे पिछड़ल, राजनीतिमे पिछड़ल, ओहने लोकके भोगन जी, तेजनारायण जी, राजकुमार पूर्वे, बैद्यनाथ यादव बसलखिन। हमसभ हुनका नेतृत्वमे बसलियै। तऽ ओहि फेरीमे नहि जाइके छै। ओ अति पिछड़ाके नामपर, पचपिछड़ा पचफोरनाके नाम नहि ठगायके छै। 5 किलो अनाज आओर 10,000 रुपैआके नामपर हमरा माय बहिन बेटीके ठकऽके प्रयास भऽ रहल अइ। हम ई गार्गी मैत्री जानकीके भूमिपर माय बहिन बेटीसँ आग्रह करै छी, ओहि फेरीमे नहि जाउ। तेजस्वी यादव जी मुख्यमंत्री हुअ जा रहल छथि। 14 जनवरीके सब माय बहिनके खातामे एक मुश्त 30,000 रुपैआ जायत आओर बाँकी महीनामे 2,500 रुपैआ महीना भेटत। प्रत्येक परिवारमे एक आदमीके रोजगार, सरकारी नौकरी भेटत आओर ये सब बातके लेल संकल्पित ये महागठबंधन। तेँ सब जाति पार्टी सब बिसरि कऽ, जे कोनो पार्टीसँ नहि जुड़ल छी सेहो, आ जे भारतीय कम्युनिस्ट पार्टी, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी या माले, राजद, कांग्रेसके छी से तऽ छिहे, जे मिथिलाञ्चलके सर्वांगीण विकास चाहै छी, चहुमुखी विकास चाहै छी, बेनीपट्टीमे रेलवे लाइन लेबऽ चाहै छी, बेनीपट्टीमे मेडिकल इंजीनियरिंग कॉलेज खोलऽ चाहै छी, बेनीपट्टीके जिला बनाबऽ चाहै छी, तऽ बेनीपट्टीके बेटा नलिनी रंजन झा रूपन हमर सबके धियापुताके समान छथि। खास कऽ कऽ लव कुश प्रहलाद अभिमन्यु एकलव्य रूपी नौजवानसँ आ ई गार्गी भारती मैत्री रूपी बहिन बेटीसँ आग्रह जे सब केओ 11 तारीख परसू पहिले वोट, तकर बाद नाश्ता भोजन करब, घरक काज करब, जाकऽ 7 बजे लाइनमे लागि कऽ सब 2 नम्बर पर हाथ छाप पर वोट दऽ कऽ नलिनी रंजन झा जे महागठबंधनके उम्मीदवार छथि, कांग्रेसके उम्मीदवार छथि, हुनका वोट दऽ कऽ विजयी बनायब। धन्यवाद।